मैथिली विकास कोषक नव भवन के आइ एक समारोह बीच पूर्व प्रधानमंत्री एवं नेपाली कांग्रेसक सभापति शेर बहादुर देउपा उद्घाटन केलनि अछि। मैथिली विकास कोष के मधेश प्रदेश सरकार द्वारा निर्मित मधेश प्रदेश सरकार के द्वारा निर्मित ई मैथिली विकास कोषक मैथिली भवन के विधिवत उद्घाटन भऽ रहल अछि। एहि भवन में जे विभिन्न स्रष्टा लोकनि हमरा सभक जे ओ कार्यक्रममे नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता सब संगहि प्रदेश सरकारक मुख्यमंत्री एवं मंत्री सभक विशेष उपस्थिति रहल छल। चारि तल्लाक ओ भवन मधेश सरकारक सहयोगमे निर्माण कयल गेल अछि। 7 करोड़क लागतमे निर्माण कयल गेल ओ भवनमे सांस्कृतिक संग्रहालय, पुस्तकालय, मिथिला चित्रकला प्रशिक्षण केंद्र, कला प्रदर्शनी कक्ष, सर्वदृश्य कार्य सम्पादन कक्ष, सेमिनार हॉल सहितक रहल अछि। मिथिला चित्रकला, हस्तकला आ मूर्तिकला विशेष रूपमे प्रवर्धन करबाक उद्देश्यसँ कोषक भवनमे ई कला सभक प्रशिक्षण, प्रदर्शन आ बिक्री वितरणक समेत बंदोबस्त मिलाओल गेल अछि। भवनमे लिफ्टक सेहो व्यवस्था कयल गेल अछि। 4 कट्ठा क्षेत्रफलमे बनाओल गेल ओ भवनक चर्चा एखन वा ई कही जे एक हफ्ता 15 दिनसँ भऽ रहल छल। भवनमे 400 गोटे एके समयमे सहभागी होबयवला राजर्षि जनक बैठक कक्ष बनाओल गेल अछि आ अन्य कक्ष सभके सेहो मिथिलाक विभूति सभक नाम देल गेल अछि, जाहिमे मैथिली भवन, विद्यापति कक्ष, जानकी कक्ष, डॉक्टर धीरेन्द्र कक्ष, सलहेश कक्ष, राजर्षि जनक सभा कक्ष, दीनाभद्री कक्ष, शास्त्री कक्ष, याज्ञवल्क्य कक्ष, मिथिला शहीद कक्ष लगायत विभिन्न 15 टा कक्ष राखल गेल अछि। मिथिलामे लोप होइत जा रहल पारम्परिक वस्तु सभके जेना काठक संदूक, धानक धान कूटऽवला ढेकी, उखड़ि समाट, धान राखऽवला कोठी, बखारी, माटिक चूल्हा सहितक सामान सब सेहो बाहरसँ आबऽवला लोक सबके अवलोकनक लेल बनाकऽ राखल गेल अछि। उद्घाटन करैत नेपाली कांग्रेसक सभापति एवं पूर्व प्रधानमंत्री शेर बहादुर देउबा मधेश प्रदेशक नाम जनक प्रदेश वा जानकी प्रदेश रखलासँ बढ़िया होइत बतौलनि अछि। ओ जनकपुर धामक ऐतिहासिक, धार्मिक तथा सांस्कृतिक विशेषताक उल्लेख करैत एहन विचार रखलनि अछि। ओ कहलनि, जनकपुर धाम सीताक जन्मस्थल मात्र नहि, सीतारामक विवाह स्थल समेत रहल अछि। एहिसँ नेपाल भारत बीचक सांस्कृतिक सम्बन्धके आओर मजगूत बनौलक अछि। प्रदेशक नाम यदि जनक वा जानकी प्रदेश रखलासँ उपयुक्त होयत सेहो कहलनि। प्रदेशक नामाकरण भेल 3 वर्षक बाद देउपाक सार्वजनिक रूपसँ एहन प्रतिक्रिया आयल अछि। स्थानीय इतिहास आ सांस्कृतिक पहिचानके प्रतिबिम्बित करऽके आवश्यक रहल धारणा रखलनि। नामाकरण प्रक्रिया क्रममे नेपाली कांग्रेस एहि प्रदेशक नाम मिथिला प्रदेश होबऽ पड़लै पक्षमे छल। यद्यपि कार्यक्रममे देउपा समसामयिक राजनीतिक विषय पर टिप्पणी नहि केलनि। हुनकर विचार कनि आओर बढ़िया जकाँ सुनी। यसको भवन राम्रो छ, यस्तै चाहिँ मैथिली विकासका लागि यहाँ सबै साथीभाइ काम गरेपछि यो राजा जनकको राजधानी जानकी माता जन्मेको ठाउँ, भगवान रामले धनुष तोडेर चाहिँ सीता धनुष तोडेपछि स्वयंवरमा सीतालाई बिहा गरेको ठाउँ, अत्यन्तै ऐतिहासिक, धार्मिक र अत्यन्तै महत्त्वपूर्ण ठाउँ हो जनकपुर। त्यस कारण चाहिँ त्यो ठाउँका रामदाई दिदीबहिनीहरू र सबै सौभाग्यशाली हुनुहुन्छ। यस्तो महान राजा जनकको ठाउँ जानकी भगवान रामकी धर्मपत्नी जानकी जन्मेको ठाउँ र भगवान रामले पनि बिहा गरेको धनुष तोडेको छ। यो अत्यन्तै ऐतिहासिक राम्रो कुरा हो। त्यस कारण चाहिँ यहाँका निवासी भन्दाखेरि जनकपुर मात्रै होइन, सम्पूर्ण यहाँका मैथिलवासीहरू, जनताहरू, भाषाभाषीहरू सबैलाई जानका मैथिली भन्ने चलन थियो। अत्यन्तै सुन्दर ठाउँ, अत्यन्तै विकसित भाषा मैथिली बोलिने ठाउँको साथसाथै पौराणिक ठाउँ भएको हुनाले यसको धेरै महत्त्व छ। त्यसैले पहिला भनेको थिएँ, मधेस पर्यन्त जनकपुर गएको थिएँ। त्यस्तै चाहिँ मधेस पर्यन्त जानकी पत्नी गएको। त्यस कारण चाहिँ यो अत्यन्तै महत्त्वपूर्ण हो। सानो राजा भएर आफ्नो जनकको चाहिँ यो पूर्वपरि यो चाहिँ सिङ्गापुर, मलेसिया सबै ठाउँमा जनकपुर चाहिँ कम्बोडियामा जनकको राजा रहेको मानिन्छ। त्यसैले चाहिँ त्यहाँको राजा यता होस्, थाइल्यान्डको राजा त आफ्नो जनकै सन्तान भन्ने पनि हेरेको छु। त्यसै कारण चाहिँ यो अत्यन्तै महत्त्वपूर्ण ठाउँमा हामी आएका छौँ। अझै ठाउँमा यो महत्त्वपूर्ण भवन कोष भवन बनाउनुको त्यस सम्बन्धमा काम गर्ने सबैलाई हार्दिक हार्दिक बधाई दिन चाहन्छु। र यहाँका मुख्यमन्त्री लगायत पार्टीका सबै साथीभाइहरू, पार्टी बाहेकका अरू साथीभाइहरूले पनि यो कामको लागि सहयोग गरिसकेको छ। सीता जननी भएको थियो। जनकको काम केवल राजा जनकको दरबार मिथिलाको हृदयबाट विवाहले नेपाल र भारतको सांस्कृतिक सम्बन्धलाई सुदृढ गराएको छ। शब्द आज पनि जनकपुर अयोध्याका सेवा, धार्मिक यात्राहरू, सांस्कृतिक कार्यक्रमहरूमा जुटेको छ। मैथिली भाषा, गीत, कथा, संस्कार विशेष विशेष कुरोहरूले हाम्रो आधुनिक जीवनशैली पनि व्यवस्थित र मान्छेलाई जिउन महत्त्वपूर्ण मैत्री विकास कोषद्वारा निर्माण गरिएको यो कोष सांस्कृतिक भवन अब केवल भौतिक पूर्वाधार मात्र होइन, लोक परम्पराको संरक्षण, लोक परम्पराको संरक्षण स्थल, नयाँ पुस्ताको लागि ज्ञान, सिप, कला र संस्कृति साहित्यिक सांस्कृतिक अभ्यास, भाषा अनुसन्धान र सामाजिक सिद्धान्तहरू नेपाली समाजलाई अझ समावेशी, सुन्दर, सशक्त बनाउने दिशामा सार्थक पाएर हुनेछ। मैथिली भाषा नेपालको विधानमा मान्यता प्राप्त राष्ट्रिय भाषा हो। केवल कानुनी मान्यता भाषा भाषा यसका लागि पुलिस बस्न निरन्तर प्रयास गरिन्छ। मैथिली विकासको प्रयास यही सन्दर्भमा कोष परिवार, राजनीतिक नेतृत्वहरू, जनप्रतिनिधि, सांस्कृतिक नेता, सहयोगी धन्यवाद। समारोह में मध्य प्रदेशक मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह संहिता कार्यान्वयन में भ रहल ढिलाई प्रति चिंता व्यक्त करैत प्रहरी प्रशासन आ कर्मचारी समायोजन जल्दिए करऽ संघ सरकार सँ आग्रह केलनि अछि। ओ प्रदेश सरकार के अधिकार संपन्न बनाबऽ संहिताक स्पिरिट अनुसार हमसब आगा बढ़ऽ पड़त कि जाहिमे प्रहरी आ कर्मचारीके आओर संघक नियंत्रणमे अछि तकरा ओहिठामसँ हटा कऽ प्रदेशमे राखऽ पड़त, तेहन ओ मांग केलनि अछि। ओ संहिता सुदृढ़ पारब प्रदेश सरकारके आवश्यक अधिकार आ स्रोत सुनिश्चित करऽ पड़त सेहो बतौलनि। मुख्यमंत्री सिंह मधेश राष्ट्रक समृद्धिक लेल गुरु योजना सहित पर्यटन विकासमे ध्यान देबऽ आवश्यक रहल बतौलनि। ओ भारतक अयोध्या पहुँचल पर्यटकमेसँ मात्र 20% यदि जनकपुर धाम लाबऽ सकलहुँ, एहिसँ मधेश मात्र नहि देशक पर्यटन उद्योगक विकास हैत आ ई बहुत ऊँचाइ हासिल करत सेहो व्यक्त कयलनि। ओ जनकपुर धाम पर्यटकके पशुपतिनाथ सब धरि पहुँचाबऽ आ धार्मिक पर्यटकीय माँग विकास करऽ सकय, नेपाल धार्मिक पर्यटनक केन्द्र बनऽ सकत सेहो बतौलनि। मुख्यमंत्री आओर की सब कहलनि जे सुनी। अध्यक्षता करनिहार जीवनाथ चौधरी जी, तेनाहिते एहि कार्यक्रम के आकर्षक के लिगेंड प्रमुख अतिथि के रूप में पानिहार हमरा सबके बीच नेपाल के पूर्व प्रधानमंत्री एवं नेपाली कांग्रेस के सभापति श्रद्धेय नेता शेर बहादुर देउपा जी, तेनाहिते विशिष्ट अतिथि के रूप में पानिहार नेपाल सरकार के पूर्व गृह मंत्री एवं राज्यसभा के संसदीय दल के नेता माननीय कृष्ण सिटौला जी, तेनाहिते मंचासीन सब महामंत्री महेंद्र यादव जी, तेनाहिते मंचासीन राज्यसभा सांसद आनंद प्रसाद गुंगाना जी, तेनाहिते संपूर्ण संघीय सांसद जी, मध्य प्रदेश सरकार के भौतिक पूर्वाधार मंत्री माननीय सरोज कुमार यादव जी, तेनाहिते नेपाली कांग्रेस के संसदीय दल के नेता एवं पूर्व मंत्री कृष्णा यादव जी आ मंचासीन संपूर्ण करल जाय। आइ तो नया झिझिया सुनै में आइ नया कहै छै रिमिक्स झिझिया देखै के लागि मिलल ओहिमे, लेकिन लास्ट लाइन के काटे के प्रयत्न करी। अपने सब विद्वान आदमी सब छी, अपने सब रचनाकार छी, हमर सबके एकटा छोट आग्रह भऽ सकै छै, हमसब कतौ गलत भी भऽ सकै है, लेकिन ई आग्रह छै एकरा करल जाय। आ दोसर सम्मानित पूर्व प्रधानमंत्री जी से हमर सबके आग्रह छै, एकटा मुख्यमंत्री के हैसियत से मध्य प्रदेश हमेशा संहिता के लागि लड़ाई करलक है और संहिता के सबलीकरण के लागि मध्य प्रदेश हमेशा तैयार रहे छै। तो हमरा सबके सातों प्रदेश के एकटा साझा मांग छै कि पुलिस समायोजन जल्दी से जल्दी भ जाए, कर्मचारी के जे छै से विधेयक जल्दी से जल्दी आबि जाए, ओहि के चलते जे छै से संहिता मैथिली विकास कोषक अध्यक्ष जीवनाथ चौधरीक अध्यक्षतामे भेल ओ समारोहमे पूर्व गृह मंत्री कृष्ण प्रसाद सिटौला, नेपाली कांग्रेसक सह महामंत्री महेन्द्र यादव, पूर्व मंत्री राम सरोज यादव, प्रदेशक भौतिक पूर्वाधार मंत्री सरोज यादव लगायतके वक्ता सब बाजल छलथि। ओ समारोहमे श्याम सुन्दर शशि आ पूनम झा मैथिलीक पुस्तकके सेहो लोकार्पण कयल गेल। विभिन्न व्यक्तिके ओ समारोहमे सम्मान सेहो कयल गेल छल।